ससुरारी हम घुमा गेलहुँ, देलक चरसा फाड़ि, देलक 9 लाख गारि। ससुरारी हम घुमा गेलहुँ, देलक चरसा फाड़ि, पड़लक 9 लाख गारि। बेटवा दही सरोजनी सारि, ओकरा देबै फाड़ि। बेटवा दही सरोजनी सारि, ओकरा देबै फाड़ि। चार चोरी के मारि हमरा मारलक हन निर्लज्जा बेलज्जा हमर सारा सरोजनी। ओहि बेलजिया के नीक नहि होतै, ओ से नहि भोगतै। ओकरा से के कछुई भऽ जेतै, ओकर से ठुनकी में जेतै, ओकर से हेजा में जेतै। जाइ छै बाबू के कहे ले। बाबू हमर खेती पर है का अंगना गेल रही, अंगना में नहीं छेलै। हाँ। हाँ चाचा जी। बढ़िया जकाँ रोपू हे, एक एक बीत पर गप देबै, बुझि गेलहुँ? अच्छा ठीक। आ दू गो के बीच गारू ने, एगो के किया गारै छियै बीच? दूगो के गाड़ै छियै। हाँ, झमटगर तब ने डटगर हेतै, जड़ि मोट मोटगर हेतै। चाचा जी, देखथुन कते निमन से रोपै छियनि हिनकर, ओनाहिते बुझाइ छनि सब। रोपू, खेत रोपू, खराब रोपू। कऽ देबनि। की कहै छी? लेकिन चाय पानी नहि हमरा सबके पीले। अरे कत्ता से पीले देखै छी आहे आर रंग ओ छै। सहोदरा बाबू। रे भाई, रे की भेलौ रे? मार भाई कानै ते ले हन अरे लड़ेल भूतलेल है। ओ बाबू हा बाबू। रौ भाई, ए भाई, तोरा साला खाली ओना कह के रौ, खेती कादो के ले, धान रोपि ले, से कहली हम जाइ छियै बाबू, दिल डल भऽ के कनि सासुर घुमने आबै छियै। आ से काल्हि गेला से या एले, की भेलौ रे? किया लड़ेल छै? अरे ससुरारी हम घुमा गेलहुँ, देलक चरसा फाइ सरोजनी, देलक 9 लाख अरे भाई। गाय। तोहर सरोजनी तोरा गारि पड़लक हौ? हाँ बाबू। की भेलो, की भेलो फेर? अरे ससुरारी हम घुमा गेलहुँ, देलक चरसा फाइ सरोजनी, देलक 9 लाख गाय। अरे तोरी बहिन। बेटवा दाही सरोजनी साइन, ओकरा देबै चरसा फाइन। केना ने फाइन? बेटवा दाही सरोजनी साइन, ओकरा देबै हम फाइन। पहिले ई बता। छोड़बै नहि हम ओकरा बेला जा बेला जिया के। यौ ये ससुराल में गेलै तऽ मारि खा के सरोजनी से ये केहन जमाइ छै। अहाँके बुझाइया ओनाहिते सरोजनी शर्मा होतै कोनो जरूर एकरा। गलती कैले होतै तब ने हाँ। मारले होतै। नेमहान पर हाथ उठेतै, नेमहान पर। घी जमे पर से ना हाथ किया उठा देलकै? हैं? की भेलै रे? किया मारलकौ तोरा? बैठा बाबू, सब बात हम कहै छियै। बता ना, तू बता ना, की भेलौ? घर में सुतल रहियै। अचानक से लाइन कटि गेलै। लाइन कटि गेलै? हाँ। आ मच्छर हमरा काटे लागल। तऽ कहली जे घर में से जाइ छी बाहर निकलि कऽ, है ना, दुहार पर सुतब। हाँ, तऽ बड़ बढ़िया। आ से अन्हार में हमरा नहीं पता लगलै जे के आदमी कतऽ सुतल है। हाँ हाँ कह कह। चौकी पर एलियै। सरोजनी हमर सुतल रहै का। बुझलियै? हम ओकरा की केलियै, भरि पाँच के धऽ कऽ सुति रहलियै। अरे भाई। केहन गलती केलकै ये सरोजनी के मार पकड़ि दिया। कऽ सुतलै, एहन एहन मर्दाबा के हम मारन न अपने लगतै। आ ताहि दुआरे सरोजनी हमरा चपले चपले, जूते जूते आ कल के नाला में हमरा मुड़ी गोतार के मारलक। अरे बाप रे बाप, लेकिन तोरो तऽ कम से कम देख सुन के सुते के चाही रौ, चौकी पर के है नहीं है। आ ओहि के बाद सार के फोन केलकै तऽ सार हमर छलै आम गाछी में। इएह फट्ठा लऽ कऽ एलकै। आ तते कसि कऽ मारलक हमरा जे है पीठी पर, चुत्तर आ पीठी दुनू लाल कऽ देलक। केहन केहन बात बजै है आई ये। जे मारते नहीं ये हम करनी रहते त एकरा रतौनी धरे नहीं देखल कि जे हम सरोजनी सुतल है। हाँ से हाँ तऽ बने गलती मार। तऽ सबटा हिनकरे है। आँय? तोरा देख सुन के ने सुते के चाही रौ। हाँ, कतौ सुति रहै छी, ढलकि जाइ छी कतौ। कहलियै ने लाइन के अन्हार में नहीं देखेले आदमी। कहलियनि सही। चाचा। अनचोक में ना हमरा धरा जब गेलै। नहीं देखेलै, अनचोका में सुते रहलै, तै के मतलब कि धी जमे के मारतै? अहें सब कहियो तो कनिया। नहीं नहीं, से त ई गलती उचित से बात सुति केलकै। रहलै त नहीं चलो। मारे के चाही। चलो, ओकरा केस वही कऽ दहो। करो चाल नहीं नहि निमन। मारे के चाही, एते बड़का कांड केलकै है तऽ केना नहि मारतै ये? सुना के कहबै त एना ना कहके त कहतै जे हमरा बेटा के मारलक, आई तो कहियो भन्ने मारे। हाँ तऽ कथी साँच में आँच कथी के? नहीं ये कनिया, कथी बात अहाँ सब फुदुर फुदुर करै छी? आँय, हमरा बेटा के चारि चोरी के मारि मारलक सासुर में। रे चल तर, चल तो उठ चल। बाबू चल, ओकरा पर केस कऽ दिया, एफ I R कऽ दिया। अरे पर पंचायती बैसा देबै ओकरा पर एफ I R के। कनिया। हाँ चाचा। की कहै छथिन? कनि आबै छी या हम अपना समधियाना से, कनि अहाँ सब रोपि के आ रोपल भऽ जायत घर आ पर। पैसा? पाइ हम पहुंचा देब घरे पर। जाओ जाओ, अहाँ सब रोप, हम कनि भेने आबै छी समधियाना से। आ जे नाला में हमरा मूड़ी गोतार के मारे छलै ओहिमे खत खत पिल्लू छलै अरे फड़ल। तोरी बहिन कए गो पिल्लू तऽ नाक में घुसिया गेल देख, मुंह में घुसिया गेल आ एको रत्ती कोइ कोइ माया भर नहि लिया भेलै। चल आइ। बेटवा डाही तोरा सरहोजनी के कैस दै छै आइ चल। गेलै हन नवहनमा बाप के बचबै है तऽ ड्रेन में ना हम सरिया फेंक दई तऽ फेंक दऽ पहिले आबौ ना पहिले ये जा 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 यौ कथी करै छियै अपना पिजबै छियै से किया नमहनमा के ड्रेन में ना हम फेंक दई तऽ फेंक दऽ पहिले गे तैया गे तैया अहाँ से नहि तऽ नहि गेलु हन गे माय गे ओ अरे ले मनमा भागलै तऽ कथी भेलै हमरा बहु लगौतै तऽ की कए जेतै से तऽ अइले तऽ मारि तऽ खेल के गेलै तऽ विदाई लगे तऽ आब की करबै अहाँ जते बुझै छियै तते तऽ हम ओहि नहि देबै ओकरा आ बाप के कहै छै तऽ बापो के दादा पुरखा कर दे आबौ ना पहिले एकरा छोड़बै नहि हम ये वो केना हिम्मत भऽ गेल से नहीं तुमको बीपी हाई भऽ जे राति बिराति भाई के घुस जेला से जुल्मी करै छै लेकिन करै छै अरे वो बात बुझलियै आय लेहमन में लेहमन में के ना नहीं करे के चाही आय कहियो त अन्हारे के मतलब कि लोग देख विचार के कतौ जाय है ना अब जाके मारा सुति रहल तऽ ओहो देबै तऽ पूरा पाछ में उड़ै छी की हैं तेहा पीछे बाजै के छै मतलब कि लोग सब हल्ला गुल्ला सुनते त की कहते एकरा घर में खाली झगड़ा लड़ाई होय है लोग की बिगाड़ लेत हमरा तऽ नहीं तऽ आ तो भाई इज्जत वाला बात ये तऽ हम से देखबै के लोग के हम देखबै अथी से नहि छै अथी करै छै आय कथी इज्जत वाला बात है यौ आय, कथी इज्जत तऽ यहाँ हमर अथी कऽ देलहुँ आय, हमरा बेटा के यहाँ ओना कऽ के मारलहुँ की बुझै छियै यौ आय, कोरा कोरा कऽ उजरबा देब आ बेटा के भाई के कोनो इज्जत नहीं है हाय हाय की बेसी करै बाजब छियै हाँ छोड़बै ने सर के हम छोड़बै नहि लड़ठी पकड़ के तोड़ि देबै हम हाय हट के रहू हट के रहू हाय केकरा नहीं छोड़बै केकरा नहीं छोड़बै हां कतौ भाग जा बाबू हां भैया हाय भागा कतौ चल हाय हमरा से बहला हमरा से बहला तोरा बेटा से की बुझै छै सुता सुता के मारबै सीधे फेंक देबै सरिया फेंक फेंक छोड़बै नहि हाय जे हाय, सरिया हमरा बेटा के हो यौ हम तऽ कहै छियै ये डंटा सोझे घोपि दे बाप के बेसी अथी नहि करू। बाबू उठा के बाजार की बुझै छै आ खराब छी तोरे तोरे बेटो ला खराब हाय कथी खराब कथी नहि यौ कथी खराब एक नंबर छिना की जमा के हाय फेर देख हाय फेर की निर्लज्जा छी अहाँ निर्लज्जा छी अहाँ अहाँ छी आँय हमर बेटा फोन तरीका करैते ना तऽ कुमारे मे कहते ओहन बात सरका देब अहाँके ढौके एकरा बहु नहि अहाँ यौ। के बेटे अहाँके कथी बहु ले तुम करै छथिन सर कोनो बात बुझलखिन ये हाय कथी कथी बात हिनकर बेटा हमरा लाइब के किया सुतलै आय हम हिनकर कन्या की सरोजनी कहू पहले यहाँ अब अरे गलती की से गलती से कहू धोखा में नहीं आपको माफ कर लिया भाई अच्छा। बाप के। गलती से धोखा धोखा के पकड़ लिए तुम्हारे तो धोखा धोखा दे सीधे बैठ के बाप रे। तुरंत हाथ काट बाबू देखा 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 आप हमरा बेटा के पक्ष रखो लड़ आइलखिन हां इहो दोस्त पर खैथिन इहो आज देखिए एहन किरदानिया बढ़ावा दे छथिन आज ये हमें के डेढ़ मिनट सब हे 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 हाय भागता है हमरा से गप करू कते से करो गप ये अब गलती से बेर बेर मिस्टेक जे हमरा कहै बेटा छै से कि भइए सरिया गेल। जे हम सरिया पेल देब एहिमे बीज लागल है का आँय आ कहीं जे हमरा टेटनस पकड़ ले तब तेहन चाल करबै तहन केहन सजा मिलतै से कहू हाय चाल जे निकल मिल जाए जाय गलती भऽ गेलै भऽ गेलै यौ झूना लाल देखू अब गलती से मिस्टेक भइए गेलै हाँ। तऽ ओहि बात के लेल अहाँ सब एते बार मारलियै एक नंबर पॉइंट पे एली यहाँ चलो बैठू हाँ। बैठू बैठाओ आराम से बैठू बैठाओ कुर्सी लाओ हाँ बैठू आराम से एहन के पैसा क्या दै छियै अरे रुकू खराब ना काके रुकू ना हाँ तो बापो जेहन तेहन बेटो या दुनू हाय हाँ, बेसी ने बाजू ओ ने बाजू बाप जाके। बेटा के एक में नहीं सुनियो अच्छा केना ने सुनो सुनब, सुनो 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 हमर बात हाँ कहू की कहलियै अहाँ अब गलती से मिस्टेक भइए गेलै हाँ। तऽ धी जमा के ओना तरह से नहीं ने मारे के चाही अच्छा जब ई मानै कल छ- के नाला में गोतरिया दऽ दऽ के नहीं ने मारे के चाही अच्छा बाबू जब गलती केलकै तऽ मारि नहि खेतै चाय दऽ चुप ना चुप ना साला एक सुना, गलती सुना। कर दिया चाय पिए तो तोरा तो जब गलती हाँ। केलकै तऽ मारि खेलकै उ बात भऽ गेलै आ हिनकर बेटा जाके हिनका कहलकै तऽ इहो तुम तुमा के एलखिन हँ अपन बेटा के गलती नहि है देखलखिन तऽ केना नहि आउ हाय, हमरा बेटा के यहाँ मारब ओना कऽ के हम नहि आउ हाय, अच्छा की बुझै छै पर पंचायती पैसा देबऽ के केकरो घर वाला चल जेतै ओ ओकर घर वाला छोड़ देतै ओनाहिते आँय ओनाहिते छोड़ देतै अरे बढ़िया के हमर से मरलकै बाबूजी आय, चलू ने कनि एगो बात कहै छी आउ ने भऽ की अरे की कहू ना यौ बारू दारू के दाम दियौ ने दारू के दाम हँ केहन बात पूछै छी आह, एम्हर आउ एम्हर आउ बुझियौ ई बात छलै तऽ हमरा कहितहुँ ने पहिलिए एते हमरा बेज्जत कऽ देलहुँ आ तकर बाद मांगै छी सबके पैसा सामने में देना भाई अथी भऽ जाइ छै मंगनाइ थोड़े अलिया एगो 500 से भऽ जेतै हँ भऽ जेतै भा भऽ जेतै ने हँ मजा भऽ जेतै अपना दुनू गोरा गोर लागै छै बाबूजी बात के मामला के शांत कऽ दै छी के हँ शांत कऽ दियौ Sarojini ji I love you जे भेलै से भेलै क्षमा चाहै छी हम ओहिके लेल इएह बात जे अहाँ प्यार से कहती तऽ नहि कुछो होते लेकिन तमसा के एक तऽ चोरी के लिए ऊपर से सीना जोरी ताहि दुआरे तऽ मारि खा लेली नाला में यहाँ गोथार गोथार के मार लियन का आय देखो तो होरिया किया ने बन अरे का कोई बात नहीं हम मार लिए ना चोट लगले ना दर्द होइ छै जा देख लियो देख लियो हमरा बाबू के आय यहाँ घर वाला के देख लियो ई दोनों की कर तुल भेल आय बौआ बाबू अहाँ पी कऽ केना आबि गेलियै बुढ़वा साथी एला के जाय फैसला कोइला अपने पी के टूल भ गेल है अना फैसला होय है भऽ गेलै भऽ गेलै फैसला की यौ जुनालाल जुनालाल नाम नाम फैसला तऽ भऽ गेलै ए बुझा एकदम काल के एक जाय लवनी तारी आ गारि भेल भारी दुनू पी के टूल भ गेलै अरे अहाँ कहाँ जाउ देखि कऽ यौ पाहुन सब छै अंगना में पाहुन सब छै अंगना में। बौआ ओ बाबू ऐसे बढ़िया जब सरपंच मुखिया के लऽ के अइतियै तऽ पंचायती कऽ दितै का सर सर तोरा बाप पकड़ के लेलियै तू तऽ जाय पी के टूल भऽ गेल हक फैसलो नहि भेलै का आँय? रे सासुर हो अरे आइ पंचायती बैठा देबी काल पंचायती बैठा देबी हाँ। लेकिन सासुर छूटे वाला नहीं ने छोरो ते दुआरे तालमेल कऽ लेला बात के खत्म कऽ देला तोरा रा- आँय? रा- जकरा दर्द भेलै तकरा हमरा मारि मारि के ढोरी ढीला कऽ देलक आ दाढ़ी पी के देखियौ बाबू पकड़ ले हमरा फैसला कऽ देलकै ई कोन बात भेलै यौ ई कोन बात भेलै का अब अहीं सब कहियौ जे यहाँ सासुर होइके चाही जे नमहान जेतै तऽ नमहानके चाय चोरीके मारि मारतै गोतरिया मारि कऽ नमहानके तऽ नीक जकाँ आगत भागत करैके चाही तरुआ तिलौरी पापड़ तापड़ छानि कऽ खुआबैके चाही माछ मछली मँगा कऽ खुआबैके चाही आ से देखियौ स्वागतके जगह जे हइ कते हमरा बेसी कऽ कऽ मारलक हन ससुरारिमे आइ सरकारी सब बात नहि ककरो कहबै नहि तऽ हमरा लज्जिया होत बुझली हमर जे हइ करेक्टर अथी भऽ जायत कऽ ताहि दुआरे बातके अन्दरे अन्दरे राखब ई सब बात नहि ककरो कहबै चल बाबू अच्छा यौ आँय कते नीक कहि देलियै लेकिन अपन गलती कहलियै कि अहाँ की गलती केलियै सासुर में आबि कऽ अरे सासुर में छी हंसी मजाक चले सरहोजनी सँ लेकिन एना की जाके धऽ कऽ सुति रहबै तऽ कोई सब्सक्राइबर के ई सब बात नहि कहबै किया नहि कहबै लाज लेबै हाँ हम बात के छापि देलियै अच्छा चापि देलियै अहाँ नहि कहबै आँय हम कहना नहि कहबै बड़ बुझायल ग कहियो तऽ यौ धीर जमाइन धीर जमाइ जकाँ रहतै ने आ से केना केलकै हँ तऽ मारि लगलै हन लेकिन कोई बात नहीं कनी मनी हंसी मजाक ने माफ कर देके चाही लेकिन एक बेर अते नहीं बुझे है ज्यादा बात के चलै छी हम बाबू जा हमरा लेकिन अकेले दोबारा गेलै। आबि तऽ एहन गलती नहीं करब ठीक है आदमी के बाद एहन गलती नहीं होत सरकार हमरो में गलती है का बुझलिए हमरो में जेहने व्यवहार बना कऽ जेबै तेहने नहि अहाँके जे स्वागत करब नीक जकाँ आँय आ चालि जे कुचालि चलबै तऽ जेना हमरा गनीमत केलक हन तहिना अहूँ सब करब